हमरा सब लए तऽ कोनो ने मुखिया अछि ने सरपंच अछि ने वार्ड अछि, किछो नहि देखै छै। पानि मे झेलै छी आ छी। एहन ई जगह हमरा भेटल जे फेर से हमरा अहाँके 10 साल पुरान याद दिला देलक। के लिए समीर महाशय के 20 साल बुझलिए, समीर महाशय कुछ नहीं करैत हमरा सबके लेल, तऽ हम सब एबे जे छै ने बीजेपी के साथ छी। हाँ। ने मुखिया सुने, ने विधायक सुने, ने वार्ड अत नहीं, वार्ड नहीं सुने वाला है। कोनो फंड नहीं मिलल, ने नल जल योजना, ने सड़क आवास योजना, ने रोड, कुछ नहीं मिलल एतऽ, कुछ नहीं, कोनो फंड नहीं मिलल। एगो 5 किलो अनाज दैया बस, ओहिके अलावा कुछ नहीं एतऽ। हर पंच हर जगह काम भेल छै, बस हमरा आरके इएह दुर्गापुर खाली छोड़ि के नहि काम भेल छै। जे अहाँ कि सब अहाँ सब मुखिया के वोट देने रहियै? मुखिया के ओहो वादा आबै छथि, वादा करै छथि। वोट मतदाता मोनक बात के लऽ कऽ एखन हम श्रीपुर हाटी पंचायत के दुर्गापुर गांव में छी और बता दिअ जे ई बथने के ई दुर्गापुर गांव के स्थिति सबसे पहिने जहन एंट्री लेलहुँ तऽ अहाँ सबके डिस्प्ले पर देखायब और कबन सहयोगी के कनि देखाइयो देता। इएह छै सड़क हाल। अखनो अगर कोनो भी गांव में जाउ तऽ प्रत्येक गली गली में जे छै से अहाँके ढलाई रास्ता बनि गेल छै, लेकिन एकटा एहन ई जगह हमरा भेटल जे फेर से हमरा अहाँके 10 साल पुरान याद दिला देलक। एहन स्थिति हमहूँ सब झेलने छलहुँ। एकटा समय छलै जे गली गली में अहाँके एहने मिलै छलियै, लेकिन अखन अहाँके सड़क के स्थिति लगभग ठीक भऽ गेल छै। आब एतुका काज के नहि केलखिन आ विधायक के चुनाव भऽ रहल छै, विधायको के सोचबाक चाही। की कहबै चाची, अहाँ सबके सड़क एहन छै, की कहबै? हमरा सब लए तऽ कोनो ने मुखिया अछि, ने सरपंच अछि, ने वार्ड अछि, किछो नहि देखै छै। पानि मे झेलै छी आ छी। अखन चुनाव के समय छै और लगातार अहाँ लग जे छै से सब नेता सब पहुंचता। अखन विधायक चुनाव के- सबके छथि। हैं? हमरा सबके कोई कतौ नहि देखै वाला छथि। हैया थाल मे पानि मे छी, नदी कात मे छी, उगडुम करै छी। अखन चुनाव के समय छै, किनका वोट देबाक छै? ककरा वोट देबै? सबके वोट जीत के चलि जाइया, कोई नहि हमरा सबके कोई नहि किछु करैया। कियाकि देखियौ बात एहन होइ छै जे अखन अहाँ सब तऽ वोट दऽ दै छियै, नेता के चुनि लै छै, लेकिन नेता सब जे छथिन से समय पर ताके नहि छथि। की बिहारी? हाँ सही बात कहलिए। की कहबै, अहाँ सबके ई रोड के स्थिति देख रहल छी और की सबके व्यवस्था नहीं देख लेलिए समीर महाशय के 20 साल बुझलिए, समीर महाशय कुछ नहीं करैत हमरा सबके लेल, तऽ हम सब एबे जे छै ने बीजेपी के साथ छी। हाँ। एहि बेर बीजेपी के वोट हाँ, देबाक छै। बीजेपी के वोट देबै, फुल बहुमत से जीतेबै हम सब। फुल बहुमत से। फुल बहुमत। अच्छा, मधुबनी से के छथि बेठार? मधुबनी से माधवानंद छथि। माधवानंद। हाँ, हाँ। हुनकर छाप बुझल ये? हाँ, हाँ, सिलेंडर छाप छै। सिलेंडर छाप। Yes. अच्छा, ओ तऽ मानि लिअ वोट के बात छै, ई सब अहाँ सबके एना स्थिति छै सड़क के, ई एहि पर कोनो पहल भेलै या कि नहि? नहि, कोनो पहल नहि भेलै। सब आबै छथि तऽ झूठा वादा कऽ लै छथि, लेकिन कोनो काम नहि करै छथि। कोन पंचायत में छियै? सिरपुर हाथी मत से। मुखिया की करै छै? अरुण रथ छथि। अरुण मुखिया के रथ कोनो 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 ध्यान नहि, कोनो ध्यान नहि, कोनो ध्यान कोनो ध्यान। ओकरा 4टा गारि पढ़ि दियौ, ओ चुपचाप चलि जायत। अच्छा। हाँ, कोनो। हाँ, की कहलियै, की कहलियै, की कहलियै बिहारी? नहि कहलहुँ, देखियौ की टोल के हाल है। हाँ। एते बेर से वएह बनै छथिन, विधायक जीते छथिन, कुछो नहि काम करै छथिन, हाँ। खाली वादा हर बेर कऽ लै छथिन, कोनो काम नहि करै छथिन। अहाँ सबके ई जे बस्ती छै, बस्ती में कोन कोन जाति, कोन कोन अहाँके कास्ट छै? कुम्हार छै, मंडल छै, सदाय छै और खतबे छै जे चौपाल। मतलब बात आबै छै जे बिहार में लोग जाते के नाम पर वोट दै छथिन और जाते के वोट से जीतल जाइ छै। अखन तक एहन जुमलेबाजी और अहाँके कही तऽ इएह बात चलि रहल छै। कम से कम अखन 300 350 वोट छै एतऽ। 350 हाँ, वोट 300, छै। 350। लेकिन आब बात आबै छै जे जै के लऽ कऽ अहाँके जीत रहल छै, जै के लऽ कऽ हमेशा बिहार के इलेक्शन आबिते लोग जाइत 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 करे लागै छै, से बात छै कि नहि? नहि, ओहिमे लोग जाइते पर बात करै छै। की बिहारी, हम गलत कहि रहल छी? नहीं नहीं, सीखो। जाइते पर न बात होइ जाइते छै। पर बात होइ लेकिन जहन जाइते पर नाम, जाइते के नाम पर अहाँ वोट लऽ कऽ करै छियै तऽ फेर इएह जाइत और एहने जाइत के देख कऽ अहाँ विकास किया नहि करै छियै? यह चीज मुखिया ने मुखिया सुने, ने विधायक सुने, ने वार्ड अत नहीं, वार्ड नहीं सुने वाला है कोई। अब ये खाली वोट लऽ के चलि जाए, वोट के टाइम आयत वोट मांगत बस, और कोई किछु नहीं बाजत। हम अहाँके फेर से एकटा चीज बतायब जे ई जे जगह छै ई अहाँके दुर्गापुर पड़ै छै, दुर्गापुर पड़ै छै ने? हाँ, दुर्गापुर, दुर्गापुर, नव दुर्गापुर। नव दुर्गापुर। यस। नव दुर्गापुर में हमरा बुझाइया जे ई बहुत पैघ गाँव छै। बहुत पैघ गाँव छै, बहुत पैघ गाँव छै। बहुत पैघ गाँव हाँ। छै। पंचायत में लगभग कएटा गाँव हेतै? 14 गो ने? पूरा हाँ, पूरा पंचायत। पूरा पंचायत के लमसम 1400 घर। 1400 1400 घर। घर छै। घर छै, हाँ। अच्छा, एहि पंचायत में तऽ और जगह काज भेल हेतै कि नहि भेल छै? नहि, हर पंच हर जगह काम भेल छै, बस हमरा आरके इएह दुर्गापुर खाली छोड़ि के नहि काम भेल छै। जे अहाँ कि सब अहाँ सब मुखिया के वोट देने रहियै? मुखिया के ओहो वादा आबै छथि, वादा करै छथि। वोट देने रहियै? हाँ, वोट देने रहियै, वोट वोट देने देने रहियै, हाँ, वोट देने रहियै तकर बावजूदो काज नहि कऽ रहल कोनो कारण छै। खाली आबै छथि, हर बेर वादा कऽ लै छथि, कोनो काम करै नहि छथिन बस। की कहलियै चाची? 15 साल से मुखिया जीते छथि एहि नवहत सँ सौंसे सँ लऽ कऽ, आ कहियो एकटा वोट नहि अथी दै छथि आ बिना देने जीते छथिन। आ तऽ आ तब एहिठिना कोनो काज नहि करै छथि। हाँ। इम्हर आओ, इम्हर आओ। एहिठिना कोनो इम्हर आओ ने चाची। दूर से बजबै तहन केना सुनबै, एतऽ आउ, लगमे आउ। आ देख सकै छियै जे ई रोड के ई हाल छै और दुख होइया तहन जहन मानि लिअ बिहार मे लोक कहै छथिन जे गली गली मे सड़क बनि गेलै, हर जगह जे छै से अहाँके बिजली खंभा लागि गेलै, लेकिन एहनो स्थिति छै जे अखनो अहाँके लोक सब यहाँ पे कोनो भी फंड नहीं मिलल है एतऽ, कोनो फंड नहीं मिलल, नहि नल जल योजना, नहि सड़क आवास योजना, नहि रोड, कुछ नहीं मिलल एतऽ, कुछ नहीं, कोनो फंड नहीं मिलल। एगो 5 किलो अनाज दैया बस, ओहिके अलावा कुछ नहीं एतऽ। ताहि पर वो एहि बेर जे वोट दऽ रहल छै अहाँ माधवानंद के, कोन आधार पर किएक दऽ रहल छी? एहि लऽ के दऽ रहल छियै जो राष्ट्र धर्म के काम करै छथि, ताहि दुआरे हमसब, और तऽ कोइ कुछ करबे नहि करै छथि, कम से कम हम धर्मो के नाम पर देब ने वोट बीजेपी के यौ। धर्मक नाम पर हाँ, वोट कोनो देब। बात धर्मो के नाम पर देब ने, धर्म आगे बढ़त हमरा सबके। जय श्री राम। जय श्री राम। मतलब सिर्फ धर्म देख के वोट दै छै तऽ फेर रोडो तऽ बनबाक छै ने भैयारी, कनि के इम्हर घुमा देबै, की कहबै भैयारी? से बात अहाँके सही अछि, लेकिन ओनाहितो तऽ कोइ कुछ कऽ नहि रहल छथि। हाँ। अगर हमसब आरजेडीए के अखन 15 साल से लमसम जिता रहल छी हमसब। 15 समीर 20 जी साल कए बेर घुमै लए हाँ, सेठ। आ ओहो काल्हिो आयल रहथि, काल्हि आयल रहथि? हाँ, काल्हि आयल रहथि। हुनका नहि रोड देखेलियै? देखेलियनि हुनका, ओतऽ तक घुमा के लऽ गेलियनि। हाँ। बस हुनका वएह वादा छै, हम भऽ जेतऽ, भऽ जेतऽ, भऽ जेतऽ, हाँ, भऽ भऽ जेतऽ, बस एहिके अलावा 10 साल से तऽ छथि अखन तक किछु किछु 20 साल कम से कम 5-4 बेर से ओ जीत के आबि रहल छथि, कुछ काम नहि करै छथिन, बस खाली हर बेर एता वादा कऽ देता जे हम कऽ देब, काम कऽ देब, आ कुछ काम कऽ के नहि जाइ छथिन, बस हर बेर के वएह आ सिस्टम। देख रहल छै ने जे इएह छै बिहार और इएह छै बिहार के राजनीति। और कतौ ने कतौ कही तऽ वोटरो सब अहाँके परेशान छथिन, वोटर सब तऽ बुझि रहल छथिन, बिहार के खास करके गरीब जनता बुझि रहल छै जे अहाँके एकटा सरकार बनियो जेतै तऽ गरीब के ओतेक फायदा नहि होइ छै, तऽ ई सब अपन वएह सोचि के की करथिन तऽ अपन धर्म के नाम पर अहाँ हाँ, वोट बस करब। और बिल्कुल, कुछ नहि। बिल्कुल। ओनाहितो तऽ कोइ कुछ करै नहि छथि, कुछ नहि करै छथि। ओनाहिते जे बस आबै छथि, वादा कऽ लै छथि, चलि जाइ छथि। जितला के बाद तऽ कोइ दर्शनो दिला नहि। अगर दूरा पर हमसब जेबै कहता जे दू घर रहता घरे मे, लेकिन कहता कि हमसब घर मे नहि छी, ओ कतौ गेल अछि कोनो मुखिया जगह, कहै हाँ, छै। मुखिया लग जायब तऽ वएह बहाना मारत। हम अहाँ सबसे आग्रह करब जे एक बेर वीडियो के शेयर जरूर कर देबै, कियाकि एहन एहन गाँव जे छै से हमरा बुझाय पूरा विधानसभा में हमरा लगभग एगो दूगो नहि कतेको एहन गाँव भेटत जे गाँव में अहाँ घुसबै तऽ अहाँके देखाय देत जे ने सड़क के बढ़िया से व्यवस्था छै ने बिजली छै, लेकिन तकर बावजूदो नेता सबके बड़का बड़का वादा रहै छनि। आब एहन में की करथिन मतदाता, मतदाता के तऽ वोटिंग करबाक जरूरिये छै, वोटिंगे से अहाँके सरकार बदलै छै, सरकार के गठन होइ छै, तऽ वोटिंग केनाइए छै, लेकिन विकास के बात हेबाक छै सरकार। तऽ विशेष रूप से हम सब जनता लोकनि से आग्रह करब जे अपनहु सब एहिके जोर शोर से मुद्दा उठाउ, अपन अपन काज हेबाक चाही, कियाकि गाँव के विकास तहने होइ छै जहन गाँव के ई युवा सब जागै छथिन। हिनके सबके जगला से भऽ सकै एखन इलेक्शन के समय छै ओतेक मजबूती से नहि हो, लेकिन इलेक्शन के बाद भाई अगर जिनका अहाँ वोट दऽ रहल छी अगर ओ जीते छथि तऽ चढ़ि के काज करबेबाक अहाँके कालर पकड़ के काज करबे के छै। पक्का? हाँ, पक्का। चलू ठीक छै, विशेष धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ बता दी सती। जे अहाँके कृपा रहत तऽ रोडो बनि जायत अहाँके चैनल के माध्यम से, की पता वहाँ तक बात चलि जाय। प्रयास पूरा करबै सरकार, ठीक छै। हम सब कए जगह मुद्दा उठेलियै बनलै हम अहाँके प्रत्यक्ष प्रमाण दऽ देब सकरी। हाँ, आग्रह जे अहाँ की बुझलियै? वीडियो के आग्रह छी, वीडियो के अहाँ ओतऽ तक पहुँचाउ। पूरा करबै। हाँ। चलू विशेष धन्यवाद।